भैया हो एहन चोर जका चकावत केला आबै छ हमरा कहलियै कि देखै छलियै अंगनामे कोइ छै कि नहि छै आ कहलियै कि हाँ साला अंगनामे के सब रहै छै दुपहर के हमारा अंगना में हैं हमरा अंगना का नहीं कोई हम असगरे रहै छी असगरे रहै छी तऽ तू अंगना से कैला नहि चलि जाइ छी कैला आँय तोरा चोरबै ला अच्छा हम तोरा चोल तऽ खाइ दै छियौ गे अरे तोरा देखे के बुझाय है कि कते चोर छ तू हम मुँह चोल कान केना नंगा चकाबै छ चोर चका हम चोल नहि छियै हम कनि सलीफे लोक छियै जखन बड़का बड़का लोक के देखै छियै ने हाँ। तऽ कचला से पपीते काटै छै अच्छा। ककरो घरमे नहि ढुकै छियै ताहि दुआरे कहै छै कि दुपहर के तू घर से बाहर निकल जा लागी ना और निकले दुआरे एहि लए कहै छियौ तोरा हम कि तू घर से बाहर चलि जेबही ने तऽ कुछो नहि कहबो खाली हमर देखै छलियै कि अङ्गनामे के सब छै कहल कहल माय लैतहुँ ने तऽ कनि एक लोटा पानि वानि पिए पियै लए हाँ नहीं मम्मी जा चलि जेबऽ हाँ चल जा कहलियै जखन ये तो तखन आबिया कहलियै कि हाँ। एहि बल्बमे अखनी के लाइट होतो अखन के लाइट भीड़ हो ना करंट भीड़ लगता हो। करंट लगता नहीं भीड़ा नहि भेलो नहीं लाइट कहियो बोले हो कि बंद रहै छौ ई हाँ ई लाइट बड़े रे कति बेर छै बोले हाँ हाँ। तऽ लाइट के बंद कए देन की कैला बंद करबे तोरा कतौ चोरबे लागि से छै ने चलबा के गै तोला एक रति लाश लम ने तोरा चलबा केना कहै छी गै नहीं कहबा नहि कह हमरा तऽ भैया कही भैया हाँ हाँ भैया अखन नहीं कोई नहीं अंगना में हाँ। हमरा से घरे छी तऽ चलि जाइ ने तऽ कोनो बाबा कहल कि हमला दे चलि गेलै चलि गेलै समाज भेज देन हम अपना अंगना वाला गोहाली घरमे बैठल की हाँ हेते जा आ हमला कोई अतो ना अंगना तऽ कहन कि हमला वाला नहि बतेबे कि हम आयल छलियै कैला तू शरीफ छ त तोरा बारे में कहबे त कथी हेता तू चोर थोड़बे छ से तू अपना कहला ने हाँ, हाँ, कि हम सब- चोर नहीं छियै हाँ हम सलीफ त हम छियै ने मम्मी के कहि सकैयै ने हमर माई एते अंगना में त हम कहि देबै हाँ आ कल के ई नाक हमरा का सोना लागै छियै कि चांदी का हमर नाक में का हाँ ई हमर मम्मी हमरा नाक में का बना देले सोना के सोना का हाँ हाँ ई लाइट के तू पहिन के सोते छी कि खोल के ई हमर नाक के मरे केना खोलबै से ई त हमर मम्मी पेरहे लागी बना देले त पेरबै ने आ घर में सुते ही के वलंडा पर हम हाँ? हम घर में सुतै छियै हाँ, हमरा डर वलन होई ने हाँ, वलंडा पर केला में सुते छी केना सुतबा चोरबा और आबि के लऽ जेतै हमर नाक कान में का तब आ, चल बा हाँ तू नहीं छह ने ना हम नहीं छी हाँ त तू नहीं छह त भऽ गेल आ, हम जब तू तऽ भैया छह हाँ हाँ हेतै माई एतै त हम कहि देबै माला घर में हमर नाम नहीं कहिन नहीं कहब हमर नाम नहीं कहिन हम आयल छलियै ना हेतै कहलियै कि घर में ताला माला रहै छै खुलले नहि छै घर में घर में हम रहै छी ताल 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 चलि मात्र ताला मारल रहै छै नहि तऽ मतलब जखन हम रहै छियै तखन मात्र खुलल रहै छै नहि तऽ ताला मारल रहै छै चाबी कतऽ रखै छी चाभी हाँ चाभी हमरा नहि मालूम है माय कतऽ ने राखि के चलि जाइ घरे में लऽ के संग में लऽ के जाइ छौ घर में केना के रखता है ताला मारि दै गेट में तऽ कतौ राखि दैत हेतै तऽ संगे में लऽ के चलि सकौ गे हँ संगे में लऽ के चलि जाइ ने तऽ कहल में बहुते खच्चर हो हँ तऽ हम जाइ छियै हाँ तऽ जा ने तऽ। आओर कोनो बात कहले केना लगे खादी वहाँ लने चप्पल पर कोनो लतियो आलू तऽ नहियो छौ गे कहाँ लतियो और बर्तनो सब तऽ बर्तन देखो छौ तऽ छिप्पा रखल है डोल रखल है हंसुआ रखल है बोरा रखल है ई सब घर के और कथी है ई सब घर में नहि ने रखै छी ई सब घर में कैला चोर चहारी आवे है तऽ रात के राखि दैये फेन बाहर निकालि दैये अच्छा, ले तऽ जाइ छियै तऽ के हाँ। हमरा बारे में नहि कहून कि ई छौला आयल छलो हन के हाँ तू कहै छ तऽ हम नहि कहबै हम जाइ छियै तऽ हेतै जा माला घर में बैठिया अपना माला घर में कि तोरा माला घर में हमर माला घर में नहीं तू अपना माला घर में बैठ हमरा माला घर में ना हम हमरा मम्मी एतै ने हमर मम्मी हाँ। कहते बोले जल्दी आगे किया छलै बोला के लाब गा तऽ चाहे हम ही अबा तोरा बोलबै ला चाहे कोनो बच्चे के पठा दस सुनना कहै छियौ आ किनसा पुलिस वालू एतौ ना हाँ। अगर हमर नाम कहतौ हाँ। कहिन की ओ तऽ एक महीना से गाम में छेबे नहि कलल छलै जा तऽ ई कोन वाला बात भऽ गेलै हाँ? तू आइ गेल ह तऽ तब गामे में हबह ने तऽ हम झूठ केला बजबै फेर मारतै नहि पुलिसवा तोले पकड़ के लाज दो कभी तो हाँ? नहीं ने कभी नहि नहि हाँ, कहबै कहन हमरा दए के नहि छै हाँ कियाकि हमरा पुलिस ना पकड़े हा पकड़ै लए नहि आबै छै ताकै नहि छै पुलिस हमरा से 1 लाख टाका मांगने छलै हम नहि देलियै इएह दुआरे हमरा ओ पकड़ैत रहै छै हम जाइ छियै तऽ की हेतै हेतै बाय दैया गै कह कतऽ के लोक आयल छलै हमरा से पूछे हम चिन्हबो नहि करै छियै गो आब माइ एतै तब ने कथी सब? तोरा की भेलो तू गुन धुन गुन धुन तू काले छी गे हाँ? किया ने आयल छलै बाहरी दऽ कऽ हमरा कहलकै बोलू ककरो नहि कहिए बोलू हम तोहर अङ्गनामे गेलियो से तऽ हमरा साइत लगै छलै हाँ। हम कहलियै भैया बोलू चोर चहार जकाँ कैला अथी करै छ चकुआबै छ तऽ हमरा कहै छै बोलू राति ई बोल बन्द कऽ कऽ सुतै छी कि बाढ़िके हाँ हाँ तोहर मम्मी माता मम्मी आओर कतऽ गेल है तऽ हम कहलियै नहि घरमे से कहलियै हम अङ्गना आओर बाहरै छियै तऽ कहलकै बोलू हेतै ले कोइ एतौ तोहर मम्मी एतौ तब कहिए बोलू बोलबै ऊ तऽ चलबा छोला छलो बुझली न आँय, हमरा कहलकै बोलू ककरो ने नहि कही ऊ ले चुकुल भुकुल खाले छलो गा बड हम तब ऊ छलियै पक्के ऊ चलबा छोला लो बुझली ऊ नामो टामो बचल को तोला नहि नाम तऽ नहि कहलकै अतना अतना तऽ पितकुआ छलै गा कनि केटा के छलै हमरा तऽ शायद लगै छलै चोरे ही कत कनिया तऽ छला हँ टोपी पिन्ने ला तऽ टोपी पहिरले छलै कनि केटा के छलै गो हाँ गो बा ता तू बच्चा लाल छले महा के चोल भए गेल छै चोलबा ना ला छोला ना तन हँ खाली नर नर कने घुरे और फांटी हमरा वाला कहै छलै कि सामान और राति के बाहर में राखै छी हाँ कि गो बा। घर में ना, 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 ना। का तोहर सोना के जे कियो कि किनुआ छियो से कहलकै हाँ जा भाई ऊ तो सब चला ला तो तोला हम कहले नहि कतौ राखै छै घर में सब कुछ मतलब बाहर में कोनो चीज नहि राखै छै घरे में सब कुछ राखै छी अखनो तू कोना गेला ऊ गेस गा हम चलिए तऽ ठाढ़ भेल ओ कहलकै बोलो हम जेतै अपन माँ लग घर में माला घर में? बैठबै। हमरा कहै छलै कथी हाँ। बोल तोहर माँ लग घर में बैठबो कि हम अपन माँ लग घर में हम कहले भगली कि हमर माँ लग घर में नहि बैठ जो तू अपन माँ लग घर में बैठ साल का देखला हिम्मत है वकला जाए हम जा, मार देबो आइ चमलिया तोल देबै साल जा चोला पकड़ाबो तब ना मारबो आना माथ गेल छला हाँ ओन डे गेल है ओ अपन माँ लग घर में जा ना